तऽ बाइक में हरदम कथी खाली सेल्फी लैत रहै छी ककरा पठबै छी सेल्फी तो नहि पठबै छलियै बैठू अहाँ कतऽ गेल छलियै ऊपर गेल छलियै दुमाला पर बाहर एला अहूँ के खाली कामे काज रहै बैठू घर है तऽ काज नहि रहतै दू माला बाहर नहि अबै जरूरी है कोन अबै छै मेहमान से अहाँ दू माला बाहर आ से कहूँ चलि आयल हम कथी बुझू हमरा बहुते कपड़ा खींचब गे माय गे खींचब की ना अहाँके देखै छी काम करते हमरा ये नहि बढ़िया लगे बुझली तऽ नौकरानी राखि दे ने एगो। राखे देबै ना यहाँ कहू ना दुइये दिन के बाद नौकरानी दू गो धऽ देबै आ ई कतऽ अहाँ ओते काम केना करै छी काम रहे ताहि लए करै छी। मालूम है हम चाहे छी कि जब तक हम रही तब तक अहाँ हमारा नजर के सामने में रही बात करी हम कते प्रेम करै छी अहाँ से जानै छी से तऽ हेतै नहि ने तऽ जाउ ने जाउ। ए अहाँ के तऽ वही पर खाली मजाके के मूड रहैए जब भी तभी मजाके रहै छी करी तऽ केला कहै छी अहाँके हम काम करत देखऽ नहि चाहै छी तऽ अहीं करू ने अहाँ जे काम करै छी ने तऽ कसम कहै छी अहाँ कसम हमरा बुझाइत रहै कि की करू नहि करू की करू अहूँ काम करू हम कैला काम करू तऽ हमर मन तऽ रहैए कटा देबै। हमर मन ई रहैए कि हम अहाँ एक जगह बैठल रही प्रेम से बात करी प्रेम वाला बात करी बस ऐसे बेसी कथी काम काज तऽ होबे करी भूखले रही बात करी बात ऐसे हाँ हमर मन रहैए अहाँ रहै छी तऽ हमरा भूखो हेरा जाइए हमरा तऽ नहीं हेराइ है लेकिन- हमरा आरो भूख जाइत जाइए अहाँ जे हमरा सामने में रहै छी ने बैठल तऽ भूख प्यास काम काज सब बिसरि जाइ छी एहन बात है हाँ नहीं नहीं अहाँ ई कहू कि आइ केम्हर से चांद उगलै अरे सब दिन जेमन से चांद उगै छी आइयो ओमरे से चांद उगलै रे, ई चांद के में कोन बात है अरे, अहाँके नहि बुझाय कि हम अहाँके बेसी मानै छी आइ से नहि सब दिन से मानै तऽ छी हाँ मुदा कथी कहू मुदा फेर मजाक के याद अहाँके नहि जाइए कॉमेडियन छी ने ताहि लए है तऽ ओते कॉमेडियन सब बात में कॉमेडियन तऽ जिंदगी के अहाँ कॉमेडियन बना देने छियै तब तऽ हँसैत रहै छी सहियो बात कहि अहाँके कॉमेडियन लगैया एते काम करै छी थाकि जाइ छी तैयो हँसैत रहै छी अरे अहाँके मुँह जतऽ जाइ छी ततऽ अहाँके मुँह हमर नजर पर अबैत रहैया अहाँके आँखि अहाँके केश अहाँके खाना बनबैके स्वाद पूरे रहैया हमरा गम गम करी अब एते निमन से बनबै छी तऽ काम हाँ। करबे करतै ना आय अहाँके मालूम है, अहाँ सबके कपड़ा देख लै छी दोसर तेसर के तऽ हमरा बुझाइत रहै कि उहे है तते हम चारू बगल अहीं नजर अबै छी हमरा तऽ कपड़ा देखै छी उहे बुझाइत जाके नहि तऽ पागल से पागल पागल नहीं तऽ खाली जे मन होय से बोल हम कैला के हमरा नाक के पकड़ लेबी से कहू हम समझ के की पता हम समझ के हाँ हाँ दिमाग खराब करै छै। लिउ जाउ ने तब खाना उना बना ले कि केना कि आब हम चौक पर से हम बना लेली एना करू ने खाना तऽ बने गेल है तऽ हम अबै छी एगो साथी से भेंट करके तब संगे खायब दुनू कोई ए आप फेर नु साथी से भेंट करू ओकरा से भेंट करू ओकरा से भेंट करू चुपचाप ठुसब से नहीं हेतै तो तोरी के हम आबै छी तऽ खायब ना तुरंते आबै छी आधा घंटा में गेली हाँ हम नहीं रुकबै भूख लागल जाइ छै अहाँके बात से पेट भरि जाय हमरा नहीं भरे है हम कहि दै छी अहाँ हमरे एके गो थाली में खायब दुनू कोई आ बस मस्का नहीं लगाओ हम कोनो नहीं बुझै छी ना अटक मस्का लगबै छी हम। सही बात मस्का लगबै छी अहाँ आउ अहाँ। आओ कि नहीं हमरा कोन मतलब जाइ छी ठुसे बस ए कोना नहि हम आबै छी तऽ खायब दुनू कोई नाटक बेसी दिमाग खराब करै छी नाटक चाय पानी ओ कतैनी हाँ दोस्त केना है बड़ बढ़िया है तोहर केना हौ ए ठीक है कतऽ जाइ छी ओनी तऽ कतऽ जाइ छी घर से परेशान भऽ के जाइ छी फसरी लागे जाइ छी कतऽ जायब हो कतऽ जाइ छौ फसरी कतऽ लगा जायब जाइ छी चौक चौराहा पे कतौ गाछी वृक्ष मिलती तऽ फसरी लाग के मरि जायब हमहूँ मरि जाब ओहे चलो ने हमहूँ परेशान छी घरे से की रब्बा कहियै रे तू कैला मरि जेबे ए बुझल ने जे तोरा घर के लीला उहो हमरो घर के एना कर चल बाद में बात करै छी चल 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 बहुत नीक बात भेटला चल ना ले बैठ बैठ भाई बैठ बैठी छी बैठ आ ये पुलवा पछिया हवा खो हो कथी हमरा तऽ कहने छलै घरे आबऽ खोजी हो दूर बैठ ना यार जइहे ना तू तोरी के यार तू ही तऽ छे जे तेकरा से जोड़ हम दुख सुख दुख सुख के बात बतियाइ छै और की है हमरो बहुत मन में हो अभी न है घरे बुझली हाँ। की कहियो हमर जे है वो भूतनी हाँ पूरे भूत जका है आ कनिका जे ओकरा बड़ाई कर दै छी ना तऽ एके बेर तार गाछी जकाँ सुनू कुदाबर सिक्का पर चढ़ि जाइ छै। सब घर के ये समस्या हमरो उहे करी कथी कहियो। एक रात जे कह देली ऐसे चौक पकड़ के चाय पिए चाहे साथी भाई से भेट त कहलक तू दोसरे छोरी मोगी जोर रहे छै। मालूम हो? हाँ। तोरा तो बुधिए न हो। एक दिन हाँ, एक दिन हाँ। मूस के दबाई ला। हाँ। कथी करबा? आ चाय में मिसा के हाँ। आ एके बेर पिया दही। उहो त नहीं होई हम बुते। आ हम करबै। करबो? अरे हमरा तो सोहाई नहीं, हमरा बुझाई काल मरते से आइ मर जाए। तू कर लगले हम कह देबै। ठीक है कर। हां आ दुनु भाई दुनु मर जाबे आ तब दुनु भाई दोसर बियाह कर लेबै। दोसर बियाह? हाँ? रे एक रात जे हम नजर फेर दिए ना तो लड़की के कमी न रहते। हमरो एगो पसंद आयल बुझला। तो एके गो हाँ। आ हमरा 11 गो है। अब तोरा जगह तो हमर नहीं छो है ना, लेकिन हमरा जगह रहबो न कर। अब तो कहाँ इतने हैंडसम आदमी हमरा मालूम हो जब हमर घर वाली जाओ एक नंबर के चुड़ैल है। ओ हमर तो नहीं काली काली हरदम री दांत पीस। हाँ। बाप रे बाप चुड़ैल तोरा खैतो देख तू। बुझ कही न भाई बहुत मतलब हम ऐसे घर से बढ़िया रहे छी बहरा। उ तो सब रहे छै हो कथी घर में रहते माता जना हमरा बुझाय कि 80 मन के विपत पड़ गेल। कैला जानै छी मौगी के मुंह देख ले छी तैला। हमरा एक रात कभी हम चौक पर जाइ छी हम कहली 10 मिनट में आबै छी आ कहू तो 11 मिनट भेल पूरे डायर लगे छै हमर घर वाली। त कही 1 मिनट कत रहली अहाँ केकरा से बात करै छली? देखली तोरा बाप के ओए रहियो। कहियो जीता नहीं दैया जीता नहीं दैयो जीते केना दे तू की कहियो बड़ हम बड़ परेशान छी। ओकरा मन बुझाइत रहे कि की जहर मार खिया के ओकरा मार दू। पूरे भूत है पूरा। हम तो तोरा डरे भाभी के देखबो नहीं करी रही छी केहनो। दे ओकरा के कुत्ता बिलाई तो ओकरा पर तकबे न करी। केहन? हां हां हो तू समस्या के बुझा न। हे समस्या के कथी बुझू हम बार बार कथी तकै छी त कथी अपने पहचान तक। ए त अपने पिछाड़ी अपने घर में ए केना हाल समाचार ठीक है ना? खाना खाना खैली? हम चुड़ैल छी खाना के रखब चुड़ैल? हां। ए चुड़ैल कहां छी अहाँ? आ से बात कहां कहली? हम त कहै हमर घर वाली त पूरे सोरिया राय लगिल रहे। हां ऐश्वर्या राय रे हम चुड़ैल छी। उ छोरा कर नहीं नहीं हम भूत छी हम भूत छी ना का चले ना हम भूत छी। हम कते देखने छी दीदी नहीं भैया दीदी के आगे हमरा तुम मांगी तो ये हो जाए। हां कत से चल।